मुर्गी के दाना है ना ठुसतै। कते माथा दबो ने छी गोरो दबाउ न। ये त कनी समयो दियौ न। हां दबा। बेसी टटाइया कैला ओते काम करै छी। अहाँ के कहत रहै छी त टंडेली कर। अहाँ कथि कहलियै हमरा बाबू तखन ता? अरे कहलिए अपने से जाके कॉल हमर बुती नहीं छै। अपने से हम करब त ई हुरा ला बैठल है घर में खाली क क दे ठुसतै आ सुततै। लज्जा बेलज्जा आदमी नहीं है ई। लेकिन ए भौजी ओना केला बजै छी बाप खाली हाथ ले बोली। खेत में जाके देख पानी पानी पूरा भेलवा आयरन बनने छलै। ए आयरन नहीं बनलके त कोन सा गलती क देलके चिचिए ने तखनी से। ए हमरा फाट में बुढ़बा हम खेबै छी त गाय रो हम ही परबै बुझलियै कि नै? ओते अधिकार है बस जइ हब ओइ कात अपन काम करू ना। हां छोड़ दियो न बुढ़बा के निकल गाड़ सुनु त अहाँ कथि होय है ग? आय आय हमरा सामने में हमरा बाबू के जे बेइज्जती करते त हमरा नीक लगतै? आय केहन केहन बजै देखियौ त बोलियो पे करती विचार करै छी कि नै करै छी? पर विचार ये ना त बुढ़बा के राखू ना अपना साइड तब बुझब त दमिया। ओते धमकी नै दियो कमाई है घर वाला त बुझली ने। कमा के लाउ ना तब ने बुझब। बहु देखै छी केहन मॉडल हवा ससुर के गाड़ी में माथा पर नुआ नै लेनी। मॉडल छै त एकरा जगह थोड़ी ना नमकीन छी त छोड़ नै दियो त कैला हम अथि करने छी। देखो अहाँ के कह दै छी हमरा ओकरा जरे झगड़ा करे के करे के मन नै है बुढ़बा के कुछो कहे कह दियो त ले ना हम कहां का दुकै छी। हां त नै बाजे के जरूरी है। लड़ के मन त ओकरा से पहिले तोरा करे हो। अब देबै रोस्ट बना के भुज भुज के ठुसतै आ दारू जे पिए छल से देबै हाथ एक रुपया नै देबै हाथ में आ छुछुन्ना नै बना के दऽ देली त हमरा कहब। खाली ठुसतै आ घर में बैठ के कोनो काम करे नै है। कोढ़ी फुट गेल हाथ में लकवा फुट गेल कोनो काम धाम नै कर सकै के खाली बैठ के ठुसतै दाना तोड़तै मुंह में खाली कान में हाथ कथि धैने छी हम तखने से गारि पड़ कान में उंगली धैने छी हम बकवास करै छी ओने त बैठ के आय ओने फट फट बजै छी आय कैला बजै छ जाना खाइ देला का बने फेर सरिया के कहिया फेर उहे करनी करला फेर दुगो मौगी भेट जतै त लफू धंधा कर लगब। बूढ़ो में शिक्षा उहे है कि सुधरतै नै कहियो। कथि भेलै बौआ? की कहै छी काकी देखने छी घर ने हो हल्ला नै सुनाइया? उ त दिन राति सुनैत रहै छी। आइए बौआ अहाँ अपन बड़की भौजाई के कुछो नै कहै छियै? ये काकी हम कथि कहबै ओकरा सार ओकर घर वाला त कुछो कह ही नै सकै है। गे my सुनैत जे रहै छै बुढ़बा के केहन के लोलियाबैत रहै छै केहन केहन बात कहैत रहै छै देखै ले बड़ नीक लागै सुनै ले बड़ नीक लागैया। त हमरा केला नै सुनै में नीक लागत काकी? अरे तोर के हमरा में है कोनो बुढ़बा? हमरा में नै है बुढ़बा। इहे त अहाँ के सोच खराब य बाप के जे बात कहैया गारि जे पढ़ैया त हम के लागैया ना। ठीके बात कहै छी काकी एहि बात के त हम त ध्यान नै दै छी। हम त कहै छी ओकरा में है त ओकरा लागतै। ये ओकरे टा लगै छै कहाँ दुना हौ त कनि अथी करियो बुढ़बा के बड गज्जन करैत रहै छै। नै बात ठीके कहली काकी हमरा बर्दाश्त से फाजिल भ गेल। हम किछु नै कहै छी ने एहि लागी नै कहै छी ने ढोआ तुआ के घर वाला किछु फसा उसा देत त बुझी नै छियै। कमेतै तकर मतलब छिपिए बजा के जहर जेतै हैं? नै नै बात अहाँ ठीके कहै छी काकी एकरा त सबक सिखाब पड़तै। टेंशन नै लिअ। खाइ ले दै के छै दै नै त ओते बात कथी ले कह दे कल सुनते त या हुइर के जे सुतल है हाय मुर के जे सुतल छी थरियो नै घर में धैलिया बाप के लगाइल है आय बाप हे कमा के घर में धर ने त हुइर लै है सुत रही है ताब के कोई फुटा बेला जाकर कोनो करम के आदमी नहीं ले। त अब हम सुतैयो न पाबे त काम के कटा के बाप आब के मरल हवा बाप आय उहे कोरिया चाइल पर बेटी के हटल के डटल के नै त दर फुर्र भ गेली उड़ गेल चिड़िया। त तू ही कहां रोक लेल ह? हमर के हां हमर के हवा हम रोकब लज्जा केना अभी तक ले बैठले है कि उठावा दसा नहीं करबा कब हम जा नहीं करबे जा जा हे हमर काम नहीं कर जाओ हम सीधा घुसा देबे हम कान में जा नहीं खबा तोहर नहीं खबा नहीं करब हे आय जे ठुस लियो एक थरिया ओइ के बदला के चुकैतै आय एक थरिया जे ठुस ली त कामो करू चुकाऊ भरि थाली त छेबो नै कैल छले जे त ये पर के खा के बोलिए कथि या त अहाँ फाट में त अहाँ के खात ने आ त खाऊ को राम दै छियै आइए बुढ़बा जे ठुसल के चटल के बेटी के भतारा के कमा के द के गेल छलै के हमर घर के कमाई खेलकै या देखै छ बाबा खानदाने है वहने लसियाल पसियाल कोढ़िया बेमारी बा हमरा खानदान अरे वो सार बेटी के थोड़ ना दही ऊपर से मुंह नहीं लाग नहीं सकबे मुंह ने मुंह चिड़िया पर पति के हमरा नहीं तो लंबा चौड़ा क के धो देली जाइ छी पंचायती बैठबा आ तब बुझे तोर कोन हाल करबो। देखै छ जोन कोन बाव के जाइ छी कहला जोन कह देगा ना रूपचंद डरा वाला नहीं है। अरे सार कथी ले मौत के छात में हाथ देले है? नहीं नहीं वो पैसा गर्मी दे तो हमरो पर गर्मी दिया के फिर हमरा चाय चोरी के मार मारे तू के मारता तोरा हो तोरा त कहत रह छिया सुन के से कान धक धक सार तोरे बहुत तेहने छौ हमर बहुत कुछो कहलका का अपना डर के रहै छै आ वो हमरा मारते त तू की कर लेबे? हम अपना बहुत से डर छी लेकिन तू पुतवा से केना डरै छ? केना नहीं डरी अन्नदाता हाथिए रो। ए अन्नदाता है ना हो निर्लज्जा बुढ़बा, तोरा तो लाजे नहीं होय है। आय हो पूरा खानदान के हमरा बहिन के जे हमरा सामने में गरिया भी है तो बड़ निक तोरा लगैया। तबा तोरा कह दै छियै आइ दिन से तोरा खाना ताना बंद कर ओकरा घरे, आ जे हम खाइ छी जे हम खाइ छी से तोरा खिएबो है ना, लेकिन तोरा हमरा घरे खाइ पड़ता। ई बात पहले से कहती तो ओकर हम गैर बात सुनतियै। तो हम तो कहलियै कनी विदेशिया पैसा से कनी माछ मांस खिएतो तो ताकत बढ़ता। क्या गेले हम की सब तोरा मारबे करता आ गरिएबे करता खाली। हो बाबू घर में कलह उठ गेले, अब केना होते नहीं होते। मुखिया जी देखियो ओत कते ठंडा रहत बीच दुपहरिया में जे है ने कत तू हमरा दौड़बै छै से हमरा था नहीं लगैया। जूता फुसे के घर में रहै छी बैठल। अहाँ चलू आओ बैठू भैया। ठीके रो बड नीक हवा ये अबे है। बैठू ना हम अहाँ के होइको देब। रे पोचिया आय एक ना बिजली ऑफिस जा पड़तो बुझली, बड लाइन कटे है अपना गांव के। मुखिया जी अहाँ के कही ने होया, हम रीते ने मुखिया जी तो सार के चारे झापर मारती रे तो लाइने नहीं कटते। ठीक है हमरा अखनी राजनीति कर दे, हमरा मरला के बाद जे है ने तब तू मुखिया बनिहा, अखन नहीं बनी सब। मुखिया जी केकर आवाज है? कहू तो हमर घर वाला नहीं है तो उ कुत्ता हमरा मारत, देह तोड़ तार देलक, हमरा डांड दुखाइया, अते मारलक हमरा उ रूपचनवा। अच्छा कनिया तू साफे चिंता नहीं कर, झगड़िया के जे है ने हम ये बोलबै छी आ तकर बाद ये बैठ के तोरा हम इंसाफ देबा ने। बोलाओ मुखिया जी अभी बोलाओ, हमरा इंसाफ चाही। क्या न कह जे और भका भौजी के मारतै है न कह भेलै बहुत बड़ा गलती उ केलकै। घर वाला नहीं है तो हमरा मारत से कहू तो मुखिया जी कमा के खिबै हमरा। त कनिया तू अस्थिर रह न, देखो न अखन ते ओकरा हम बोलबै छी। पठिया आय जो तो रूपचंदमा के बजा के लाता होते जाय छी बोला के लाब जल्दी जाओ। ये ओकर बहु तेने नंगतीनी है। अच्छा वो बहु के नंगतीनी के की नंगतीनी से हम बुझबो, ओकरा पहले आबा द न। ठसकी है ठसकी है हां लवली भौजी के देली गा तरतरा के मारलियै त मारिए नहीं, हमरा जने मुंह लगे लगा बाबू के मुंह लगबै छले ओइजा आइयो आ दीदी सब के गरियाबै छले। कहू त हमर बहिना पर कुछो केलक तू हमरा दुखाई करत बजबो न दे। आइयो अहाँ के बार-बार हम समझौली नहीं पीटे लगा, कला पीटा गेलियै ग नहीं पीटबे त ओकर मन बहि जेतै, अपना के काल के दिन ने दबाव दिए लागत। बात नहीं बुझै छी अहाँ केना मारलियै यौ। आइ दुइये धाल में गेलै मुखिया जी ला आ काल जान से मर्डर कर दे मर्डर, उ सार हमरा कथु नहीं कर सकैया। कथि मुखिया मुखिया जी लगलै? हां रे रूपचंद रे रूपचंद रे। हां भैया तो मुखिया जी बोलायल को भैया तो तेज कड़ा शासन में केला भैया मुखिया जी बदल के त कथि तलवार चलेती मुखिया जी हमरा पकी चली रे भैया कथि कर तू से। हां त कनी मु लतो भकवा दे न हो चली छी तू गरमाबै छाउरा हमरा। हां चली ना पहिने ओए बोलायल को हेते अभी छी मुखिया ले जस हम अहाँ टेंशन नहीं लू, मुखिया जी हमरा कुछ नहीं कर सकते। अरे हम गलती केने रहबे कुछ तब ना हमरा कुछ करते। ए चली ना पहिने मुखिया जी बोलायल चली। मुगी कथि करे ते नहीं करे तो कोनो ठेकान नहीं है। या या रे मुखिया जी। जी मुखिया जी प्रणाम। ओए भगया आगा में प्रणाम मुखिया जी। नमस्कार। नमस्कार। आप दुनू झगड़िया सामने में एले, आप जे है से तोरा संगे की भेले ओकरा संगे की भेल से आप कह। कनिया पहले तू ही बताब कि तोरा रूपचंद कैला माल कर। हां ओकरे कहियो पहले बजला मुखिया जी। बाजै छी ना केला बाजै छी फटफट त बाजू ना। मुखिया जी देखियो हमर ससुर हमरा साइड है अभी नहीं है ना, भिन्न भेल छी दुनू कोई त हम खियाबै छी पियाबै छी, कोनो गलतीए केलकै हम ओकरा दुगो गाइरे पर लिया त ओकरा कोन अधिकार है बीच में बाजै के? हम खियाबै छी ना, इहे बात अहाँ कहि दियौ मुखिया जी कोन अधिकार से हमरा पर हाथ उठल के केना हमरा मारलकै? अच्छा कनिया तोहर बात तबे भ गेल? हां मुखिया जी भ गेल। रूपचंद हां तू बाज। नहीं नहीं मुखिया जी हम आके एकटा चीज कहै छी, मान के चलू एकटा गाछ है, ओहि गाछ में दूगो ठाढ़ है, आ जब गाछ के जड़े में कुल्हड़ मारते तो दोनों ठाढ़ जीते कि मरते? दोनों ठाढ़ मर जेते। दोनों ठाढ़ मर जेते। तेने हमारी बाऊ है, हमरा बाऊ के गाय बात पर है आइन लगते, आइन सकरा बीमार होती बुढ़वा, मान के चलू बीमार जे होते तो दवाई कर पड़ते कि नहीं कर पड़ते? तो दोनों के जे कर पड़ते तो तखनी हमारा अधिकार रहते। आखनी कुछो कही तो हमरा अधिकार नहीं है मुखिया जी, आय जे दू थप्पड़ हम लगेबै नहीं समझेबै कले मारबै से भौजी के। देखियो नहीं मुखिया जी एहनो कोनो बात है जे से कहू त खिबै पीबै के अधिकार रहे छै ना कि गारि पढ़ै के अधिकार रहे छै जे अपन फाट के पढ़ै छै ओकरा। आयो काका कनिया ठीक है अहाँ के गरियो लग? उ त सब दिन पढ़ै छै कि कोनो आइए के बात। यो मुखिया जी के डर होई अखिन तो अहाँ नहीं बुझी बात नहीं पकड़ै छियै। अहाँ करे बाजै छी फटफट। अच्छा तू ए कनिया हमर बात सुनबा के तू सब लड़बे करब आ लड़भी के छलक त हमरा ल केला ल गामे पर कुमन से लेरता कम से कम मुखिया जी की कहे से हो बात सुनबा। ला मुखिया जी हम सुनलिए सब बात सुनलिए पर हमर इंसाफ त करू। ले हमर बात सुना कनिया, ई तोहर ससुर है बुझला, ससुर के तू गैर बात दबह त तकलीफ होते, बूढ़ शरीर है बीमार पड़ जेती आ जब बीमार पड़ते त दवाई त करबा पड़ता तोरो एकरो तै के लक आइ के बाद जे भऽ गेल से भल तकरा बिसरि जा। आइ के बाद तू बुढ़बा के कहियो गैर बात नहीं दऽ सकै छ। कैला हमरा में खैते त देबै। देखियो देखियो मुखिया जी ई फैसला कथि के करबै लेगा? नहीं नहीं त हमर हमरा घर के दाल चाउर खेत त हम दुगो बात नहीं कहबै। हां हां कहबा ना दादी छ तू त बजने ही ना। ए मुखिया जी कहियो हमर बाप ओकरा में रहबे नहीं करते। बाप हो तो हमरा में रहबा से कह। जा बाबू जा। हां बाबा हम नहीं बाप के फेंक देबै। तो छोटका बेटा में गेल त आब तू नहीं ने करियब। कैला गरियबै हम? त ठीक से जा। ए रूपचंद हां आइ के बाद गुड बाय बाबू। रूपचंद हां मुखिया जी आइ के बाद बुढ़वा के अगर गरियोल के त ये महर महर कुछो न त के मुंगरी लिहा आ खाली पिठियोटा पर दिहा मुंगरी। श्याम मुखिया जी हम साथ देबै। हम साथ देबै। एकटा बात नहीं माने है। नहीं माने त जे कहलु से करिहा।